ई उबालल आलू अछि, एकरा छील कऽ काटि देलियै। आइ हम आलू अदौरीके सब्जी बनबै छी, तऽ तुरन्तमे आलू अदौरीके सब्जी केना बनेबै से देखा दै छी, किएकि ओना जे अदौरी बनेबै तऽ टाइम लागत, ओकरा बनाउ, सुखाउ, तहन हैत। ई तुरन्तमे ई अदौरी हम बनबै छी। तऽ दालिके फुला देलियै, ओकरा पीस देलियै आ ओहिमे जीर धऽ देलियै, हीङ्ग धऽ देलियै, नून धऽ देलियै, सभटा धऽ कऽ मिला दै छियै। आब एकरा बढ़िआँसँ मिला लेब। आब लोहियामे तेल धऽ देने छलियै तऽ ओ गरम भऽ गेलै। एकरा अदौरी जेना बना लेब छोटे छोटे। लोहियामे तेल धऽ देलियै, आब ओहिमे जीर दै छियै, हीङ्ग, तेजपात। आब ई सभटा जरि जाइ छै, ताहिमे आलू धऽ दै छियै। आ फोरन जरि गेलै, एहिमे आलू धऽ दै छियै। आब ओहिमे टमाटर सेहो धऽ देलियै, हरदि धऽ दै छियै, नून दै छियै, धनी, मिरचाइ, सभटाके मिला लेब। एकरा थोड़े देर आब भूजऽ देबै। आब एकरा झाँपि देबै, मसाला भुजा जेतै। आब एहिमे मसाला भुजा गेलै। आब एहिमे गरम मसाला धऽ दै छियै, धनी पात रहए तऽ ओहो धऽ देबै। आब ई अदौरीके सेहो हम धऽ दै छियै, भूजि कऽ जे निकालने छलियै अदौरी। आब ओ अदौरीके सेहो धऽ कऽ मिला दै छियै बढ़िआँसँ। आब एहिमे पानि दऽ दै छियै, अंजादेसँ पानि धऽ देबै। आब एहिके झाँपि देबै। आब ई सब्जी बनि गेल। आब ई बढ़िआँसँ खौलऽ लगलै आ सिद्ध तऽ छलै पहिनेहेसँ। आब ई बढ़िआँसँ सब्जी बनि गेल, बनि कऽ तैयार भऽ गेल। देखियौ, सब्जी कते नीक लगै छै। अहिना बनायब। ई वीडियो यूट्यूब पर देखै छी, सब्सक्राइब कऽ देबै, फेसबुक पर देखै छी, फॉलो कऽ देबै। धन्यवाद।